जय हो भोले बाबा। हर रंग बिरंग के देवी देवता के गोर लगली, पूजा कैली, कहलिए हे भोला बाबा, हे हमर घर वाली के बजनाइ कनिका शांत कऽ दह। ओकर बजनाइए काल है हमरा फुटली के ने सोहाइया, हठो घड़ी लड़ै है। हे भोला बाबा, हे भोला बाबा, अहिना सबके कल्याण कयने रह। कोन ढंग गे सुनै छी गाय आ गाय घर ने बैठल है खाली। कथी भेल ग? आ एते लेट कतऽ लगा देली? देखी तऽ मंदिर पर पूजा करऽ गेल छलियै या पूजा भेलियै, एगो लड़की छलै जेकरा ससुराल मे बसै छलै, उंठी छलै। ओकरे से कनिका बतियाय लगलियै या ओही में लेट भऽ गेली। उहे बतिया तऽ काल हो तोरा ओने कुत्ता जन सबके पछा पछा दुम हिलबै तऽ फिर कोनो काम तऽ हो है नहीं, खाइ छै मोटाइ छै। गे दैया गई, कोन ढंग के नगर नटीन छै तो गाय आय? ओहो महादेव बाबा ने कुछो सुनलकै या? सबसे बेसी तऽ घर के कुत्ता निमन जे हमर रखवाली करत। कुत्ता हरामी एहन कि जोरा बियाह हम कला करेली। हमर बाप मतार के हम छल पागल कमीना कमीनी से एहन जोरा बियाह कर देलक। कोढ़ीबा कहीं के काम धंधा करे ने बचल गिरी हो। आइ दिन से हमरा बचैले हमर मोरल मुंह देखले से हमरा बजे जवन ने कतो बियाह कर ली। अरे तैया गई कदिया के कोन एकरा घर में लुटी लागि गेलै गई? गई हम देवी देवता के पूजै छियै जे हमर घर वाली नीमन होतै। ये चरनिया लग में 5 मिनट बास के नहीं, हमरा दिल से चोट लगैया, हम नहीं रहबिए। अनसा, अनसा, निया आओ ना। हैं कथी भेल? केना बाप बाप डिरियाइ छी तो? ए, कहाँ कुछो अभी तऽ हमरा कहलियै। केना हमरा कहब छै? कभी तो तऽ नीक से बोलू, केना रहै छी बजैत? कथी कहै छी? कहाँ कुछ, ओहिना ती बजैले कहलियै एक लोटा पानी दीती। पानी दे है केकरा? कहाँ भरि दिन रे कुत्ता नै छिछियाइत फिरी। हम आगे कोन बड़का बात कह दिली? कहले पानी एक लोटा दियाला ना। टांग ने बजर खैच पड़ल, अपने भर के नहीं पिया सक छै। ई लोग तोर नौकर हो के अपने लाके जो पीगा नौकर नहीं छु तोरा। कथी भेलै? कथी भेलै कनिया? कहियो ना बेटा के एक लोटा पानी ल के पिया सकी। आई रे सार, तू घर में डंकी पसारी छी हैं? तो जे कहो कनिया से तू केला नहीं कर छी रे? करते तो छियै जे जे कहै से सर। हां, जे कहो कनिया कैला से कर, अगर जे नहीं कैली तो सार टांग पकड़ के चीर देबौ। खाली कुत्ता लिखा छिछियै करही। रे सार, कोनो काम करबी तब ना पेट भरता कि नर नर घूमबी गांव घर में हैं? तार गुंडा मारा बन जा तू। तू तो सार हमर बेटा कह के लायक नहीं छे, जो मर सार कैसे। सब दिन टेंशने देत रहे। परेशान रहै छी, की करू कुछ नहीं फुराइया। केना के भगवान ओकरा गोरि के हमरे कपार ने पकड़लकै। लडुआ। आँय, काका। कथी भेलौ? बड़ टेंशन में छी। की कहियो काका, रे घर वाली है घर में सबसे बड़का काल बियाह के अन्य छै तै पर टेंशन होइया, कान नहीं देल जाइया काका। मार कुन के गरियो भी रे गधा, औरत जात ने वहने हेबे करे, घर में ओना पे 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 करत रहे। देखी त घुन्ना के घर वाली बौकी है, उ अड़ाइते अपन पे पे करत रहे, ओकरा कोनो मतलबे नहीं है घुन्ना के, उ बौकी है। सही बात कहला, हम ही ओकरा सब मतलब रखै छी, ओकरे बढ़िया है बौका। ये ठीक, हम जाइ छी कनिका चौक पर। जा कथी वही कहलकै जे ओकर घरवाली बौकी, यदि बौकी घरवाली कऽ लेबै तब बढ़िया रहतै। ओकर बाते नहि बुझबै आ कुछो बोलबे नहि करतै, अकेले खुला राज रहतै। ई भैया मरी के जाके कुट्टी कुट्टी काटि कऽ ने भगैली तऽ फेर हम एक बाप के बेटा ने चोरा वाला नहि छी। जखनी तखनी हर हर खट खट करैत रह गे, कतऽ गेले गे भैया मरी गे? घर में जब तो हमरा रगड़ के मार दे, बाहर निकल। के कथी भ गेलै गे? चलि ला घूम फिर के। हम आइ घूम लिया। भऽ गेल गे बो गे, तो अच्छा कोटाल क्या हो नहीं, गए? नहीं। तो घर से निकल, तोरा हमरा घर में बास नहीं हो जो। रे करही बा मन बढ़ गेल तोरा। गे रे my भैया कथी वाह! तो कथी बुझै छै? My God! पूजा करियो, पूजा करियो, पूजा ई सब करियो। वाह! सुख लही। करही बा कही के। भैया मरी, तोरा कथी बुझै छी गए? आँय, तो तो हमरा घर में राज करै छै, घर वाली के घर ने भदरोइया वाली के घर निकल, निकल तो, तो निकल ले जो, निकल हमरा घर से, हमरा नहीं चाही। निकल जेबौ, जाइ छु अपना भाई बाप के आने लागी आ तब देखैबो हम तोरा। बेसी भाव बढ़ गेलौ नै, जाइ छु। भाग, भाग जा, भाग जा सैया खौ के तो निकल, तो नहीं आई है, तो नहीं आई है, जो निकल ना, जो ना गजेल में हम चक्की पिसला तैयारी छी, मार देते फांसी पर लटक जाते, हम तोरा संगे जिंदगी नहीं बिताए। हाँ, या कनिका मन शांति भऽ गेल। आब जाइ छियै ताकि हेर कऽ बौकी कनिया तकबै, बौकी कहुना बियाह होइत होतै, चट दबर बियाह कऽ लेबै, ओकरो जीवन सुधरि गेलै, हमरो जीवन सुधरि गेल। फट सनी कोन में भगते, हम कतबो बजबे हमर बाते नहीं बुझते। बस खिस्सा खत्म। घर घर पैसा वाला सुता वाला। हाँ हाँ प प प हाँ हाँ उठ ना ये वही घर है ये वही घर। हाँ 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 चल आब जीवन सुधरि गेलै। तो तऽ बात हमर बुझै छै नहि? सुनै छियै गीत? गीत बियाह वाला गीत। हाँ हाँ पापा पापा नहीं कर अखनी गीत गो, लोग सब सुनतौ। हाँ चल, हाँ चल गीत गीत। गे पोपो वो गंदा बात हुई। हाँ बियाह वाला गीत कही। हाँ आस्ता। हाँ हाँ लडुआ रे, बियाह कर ली रे? कर लेलिए। अब पहल की घर वाली वो सतुन का थुर का भगा देलिए। देखी कते निमन है, देखी चलू यहाँ कुछ नहीं बाजू चल। अरे तो ओकरा केला भगा देलिया, एकरा केला आन लिया? वो भैया मोरी हमरा देखऽ चाहे छल, हठो घड़ी प्या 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 पच पच बजै छलैया, कान के गोजी हमर सुन कऽ देने छल। आ ई तऽ बौकी है, ई घर में पोपियाइत रहते, हम कुछो बुझबै नहीं है, ये खुला राज भोग। बौकी? हाँ। जो जो बड़ बढ़िया जोड़ी हो। चल चल। एकर पार घर आ सीता लडुआ के नहि देखै छियै, कते खाल भऽ गेलै, नहि घर से कोई निकले है, कनियो नहि है। झाखा जा काका गोर लगै छै, गोर लगै छै काका, आशीर्वाद दा। खुशी रह, खुशी रह। आशीर्वाद दा। खुशी रह। ई के ह? नहीं चिन्हला? नहि। बियाह केलिए। बियाह केलिए? हाँ। हमर उ कनिया? ओ कनिया तते भन भनाइ छलैया, मारि पीट कऽ भगेलियै, बौकी कनिया के लिए ये। बौकी कनिया? देखो ना वो टोटल ही छलैया एकरा। हाँ। देखा फुललाही नामो है फूल। घर कता? बुझला? नहि। ने कहीं जिंदगी में ने बुझबा, मरो बेर तक नहीं। चल घर चल। हाँ। आइ रे। हैं? सासु केना ओहि घरवाली के मारि के पठा देलियै? जाओ जखन हमरा कूटे छला, गरियाबै छला, फच फच बजै छला, से तोरे सुनै छला हैं? ई नहि बचतौ से कोन गारंटी हौ? ता ये बहू की है, बहू के बजते हम बुझबे नहीं करबे, वही में चुप रहते हम डांस करबे। अरे ओ घरवाली के मारि पीट के भगा के दोसर बियाह केलकै, देखै छु सार कते दिन रहै छै। गई दैया गई गई, जखन बियाह के कहली आब तो हमर दिल गार्डन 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 हो गया, टोटे टोटे हो गया दिल, टोटे टोटे हो गया। फूलो एनिया ये गिलास पानि लके कि ना औते धमाक सनी, दखने कहबै तखने फट सनी औते। पानी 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 हे पानी हे पीबावला। हाँ बुझ बुझ। हाँ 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 जो जो ना जो ना लेना पानी। हाँ पे हाँ सुन ना, आ ओना प्या प्या नहीं करऽ पड़ी, दिमाग हैंग भऽ जेतै ओना। हे हाँ, सुन ना, जना पानी पीते ना। हाँ ले ना जो। हाँ जो ना ये का समस्या घरे का एगो काम कहै छै 4 बजे 5 बजे घुसि घुसि कऽ कहै छियै, ई प्या प्या मे टारि दी। कथी पो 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 बजै है पते नहि चलै, दिमाग हमर खराब भऽ गई। ओते सुर के मालकिन कैला बनै छै? पानी कहलु, पानी गिलास में बजर गिरो ध के हमरा गेली। पानी कहलियै वा। हाँ हम आँखि मुनु ले। आब बुझाइया पानी देती, हम देखबै तऽ कथी भऽ जेतै हो बौकी के। गे मैया गे मैया गे भैया मरिया, हमरा लिपस्टिक कैला लगबै छै? अखने नाचऽ के बेर भेलैया तोरा। के करू हम कोन खदिया में जाकर मर जाऊ कोन गंगा में जाकर डूबि कऽ मर जाऊ हमरा पते नहि चलैया कै गो बियाह करू आब हम पापा पोबिया पापा पिबे पापा पिबे बाबू तोरा पापा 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 तोरा बेबी बाबा में पापा पापा सीताराम सीताराम जय जय। कथी करै छ नाच करै छी देखबी नहीं से कहलिए सुन एकटा बात कहै छियै कथी लडुआ न हाँ हाँ देखो जो पहिलकी घर वाली के बेलगा देलकै हाँ, आ बौकी से बियाह केलकै बौकी कनिया ने देखलियै देखला ना हाँ देखी जो तोर पुतोह कते बदमाश हो हमहूँ सोचलियै का? कि एकरा बेलगा दै छियै हाँ हाँ आ एगो बौकी कनिया कह दी ता बौकी कन्या हाँ। ठीक है बेटा कह देब अहाँ टेंशन नहीं करू तब तो बढ़िया रहत बौकी कन्या कर छै तार कहि के हाँ हाँ बुढ़बा हाँ, हाँ, बियाह करबिही कैला मारै छह ओकरा की भेलै की भेलै ई सार का बौकी कन्या से बियाह करबै हे गोर लगै छियै बौकी कन्या नहि कर प्रणाम करै छियै तो पूछो तो एकरा खुश है कि नहीं दोसर बियाह करके बौकी कन्या कैल ह खुश छह ना अच्छा खुश कथी रहब देबा कपार मन तऽ भीतर भीतर कुही होइया पहिले डीजे बजै छलैया झाम झाम चैप चैप आब तऽ हॉर्न पो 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 दिन राति बेटखौकी बेटी पोपिया के कान के जाली फाड़ि देलक सार देखली देखली करबी बौकी कन्या ई सार तऽ अपने हुरपटान कन्या के समझा के रखते घर में तब ना जाय बौकी कन्या बियाह करे ले तो चिंता नहीं कर एगो के भगलिए से आदत भऽ गेलै इहो बौकी तऽ कतौ बजतै नहि ये राते खोनि देबै आ निकालि देबै रे सार कते बुढ़ारी तक ले बियाह करबै नहीं नहीं हमरा में बर्दाश्त होत। बाबू आ हम बौकी कन्या नहीं करबे की हाँ। एकरे ई एमे सिया दहो न ठोर दुनु चल करे अरे पोपा पोपा गसुआ भी लगा के खेले है ना गए एना नहीं कर एकरा जे छै खाय वाला चीज है एकरा अगर पे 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 कर छै कथी के खेले है एकरा नाश कऽ के धो देलकै हमरा कुछ नहीं पूरा या अपन मेरा कपार ए, कथी कपार फोड़ जे पे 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 ओ खाय वाला चीज है कथी बजै छै नहि बुझै छियै गा चुप तो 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 अपन अंग्रेजी बंद कर की बजै है नहि बजै पे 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 कऽ कऽ हमरे उल्टे आँखि देखबै ये कपार पकड़ै दिमाग खराब कऽ देबै नहि कुछो पे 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 कऽ कऽ कैला कान के जाली हमर तोड़ै छै गाय हैं डॉक्टरी में गेल छलियै ए ए मारा के निकल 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 ताहू निकल हाँ पापा पापा हमरा करब ये पापा पापा हमरा कपार में पापा पापा तो भैया कथी निकल निकल तो हमरा घर से हमरा घर से तो निकल तो निकल गएगा जान छोड़ ना बाबू ओ तेरी कंपनी ना अब केहन कपार ने हमरा साटि देला ओ भैया कथी कुछो बजै छलैया तऽ बात बुझबो करै छलिया जे कोन गाड़ पड़ैया ई कहाँ से हरमुनिया के बच्चा आबि गेलै गे तू धोची तो निकाल तो निकाल बौकी हमरा गोर लगै छियौ गोर लगै छियौ तो निकाल हैया सब तो हमरा घर से निकाल ए तो हमरा घर से निकाल। ए की भेलो कथी भेलो रे की कहिया हमारे परेशान भऽ गेल छी ई बौकी कथी पपियाए नहि पपियाए हमरा कपार हमरा कहा गेल है आइ ना सार कपार खाए हो तो समझा बुझा के घर में रखबी कि सबके भगेबी है हैं बौकी घर वाले तो अपने मन से केले है ना बात नहि बुझैया एकर बात नहि बुझै छै कथी हाँ। मार का ना बुझला ए ए ए बच्चे के कहले मारै छै हमरा एकरा घर ए सार चल रुक। ओकरा घर में रख आ तू निकल घर से बाहर आ। घर से हम बाहर चलि जाए हम मर जाब रे बौकी भैया कौकी लग नहीं रहबे हम या भी या भी जो या पी या पी कर कर वो तो हम नहीं वापस आबऽ वाला छियो हमरा दिमाग पागल कऽ देलको ए ए अहाँ जाओ घर में अपने एतै की अपने एतै पापा बाप रे नहीं भगतै अपने एतै जति कत सारू पापा हाँ हाँ, हम जा जा के पापा आओ हाँ जा पे पे जाओ आप, जाओ। है ये ई पोगारी कतऽ से लेलियै लडुआ की जानी ले कत सन लगी चलू चल उस तार तो अपने फंस गेल।